बकलेलही के चक्कर में कतबो चाहे छै सवेरे जाय तऽ ई लेट कइए दै छै ने, तैयो लेट भइए गेल। ए, सुनै छी? की भेल यौ? हैं, स्नान भऽ गेलै, कपड़ा लगैया घरमे। कपड़ा यौ, हलचल अहाँ करै छियै, कतऽ जायके तैयारी भए रहल छियै? कतऽ जायके तैयारी भऽ रहल छियै? दोस्त एहिठाम छै एकटा काज। काज? हँ, काज छै, फंक्शन छै, फंक्शन मे जा रहल छियै। कथी अहाँ बोलै छियै, हम समझबे नहि करै छी अहाँके बात। हर समय अहाँ की करै छियै? एनाही जतऽ से आबै छियै तड़फड़ कऽ के नहाय छियै सोनाय छियै आ तुरंत कपड़ा पहिरै छियै, निकलि जाइ छियै। लेकिन नहि, आइ जे छै से हमरो लऽ कऽ चलू। लऽ कऽ चलू? हँ। कतऽ ये? कतऽ अहाँ जाइ छियै जो? कथी घमसन कहलियै? फंक्शन ए बगलेली, हमरे कपार में बथायल छला। फंक्शन छै दोस्त एहिठाम, फंक्शन। कोन कपड़ा तऽ अहाँ चलू ने घरमे, देखियौ ने, अहाँ अपने पसन्दसँ पहिन लेब। हँ तऽ चल, ए, कपड़ा लगेलही? यौ, कतेक अहाँ जे छै से जोरसँ बोलै छियै, एना कहूँ बोलनाइ भेलै हन? आरो बहि बकलेली, सबटा के मोड़ि सोड़ि के लऽ के एलैया। एहि दुआरे कहै छै जे बुढ़बक कनिया लोक के नहि दिया। तऽ केना हम एना रो बहि, तैयो मरिते छै। ए, सरिया के रख ने बहि, सबटा के मोड़ि सोड़ि के एक एक रंग कऽ देलक हँ। सबके देखै छियै केना ओकर घरवाला सेहा करैत रहै छै। तें हमरा कहै छलै गे लालमुनिया, तोहर घरवाला केना करैत रहै छौ, एना कहूँ करिते हन हरदम क्या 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 क्या। हँ, तोरा कहै छौ जे ई तोहर घरवाला बुड़बक छौ। मुड़ू कनिया भै हमरा कपार में सटि गेल। तऽ सबके से एना केना करै छै? सबके से ओना केना करतै? सबके से तऽ बुड़बक छै। अहाँ कते नीक हमर सैं छियै ने। कहलहुँ की, हमरो नेने चलू ने अहाँ। कतऽ? कोन हेनसन में जाइ छियै? हेनसन में जाइ छियै, ओतऽ तोरा नेने जइयौ बुड़बक बनेला। बुड़बक नहि बनबै। अहाँ तैयारी होइ छै तऽ हम अरे। तैयारी भऽ जाउ ने। तू बुड़बक छीही तऽ हमही टा ने बुझै छी बुड़बक छियै, हैं? केना बुड़बक छियै? देखियौ तऽ कते नीक, जेना जेना कहै छियै तेना तेना हम जे छै से कपड़ा सब पहिनबे करै छियै। आ रोटी हम जे छै से पहिले हमे एना कऽ ठोकै छलियै, आब तऽ जेना बतेलियै तेना हम बना कऽ देबे करै छियै खाय लए। से तऽ तू सबटा कइए लै छीही। हँ, दालि बनबै छियै तऽ खाली कनि अथी भऽ जाइ छै, 4 चम्मच नून आओर सबटा दिया जाइ नीके होइ छै, खाली अथी भऽ जाइ छै। छै। कते सबटा तऽ तू नीके करै छह। हमहूँ जेबै। आ देखियौ ने, अहाँ कते सुन्दर हार आनि कऽ देलियै रहए, हमहूँ पहिन लै छी की? एहि दुआरे तोरा घरे में हम निहारबो, बाहर लोग हंसी नहीं उड़ावे, ताहि दुआरे नीक आनि के दै छियौ। आ तू तऽ बहिनो पगलेट जाइ छै, पगलेट से हम कतौ बेइज्जती करा देमे। जाइ छियै फंक्शन में तऽ कहै छै हंसन में। हँ तऽ कथी कहबै? चलू देखने, हमहूँ कते नीकसँ सजै छी। नीक लगै छै यौ? हँ, नीक तऽ तोरा बड लगै छौ। मुंह कान तऽ चिकने छौ। आँय? खाली चाइले गड़बड़ छौ। मुँह हे, नीक लगै छै यौ? हमरा सब कहै छलै कि तोहर हमरा मुँहे नैहरामे देख के जे छै ने हमर बाप पसन्द करलकौ। देखियौ, हमर नैहरामे की कहै छलै हमर सब हमर भौजाइ जे, ललमुनिया दाइ ये, कते नीक अहाँके दुल्हा यऽ यौ। यौ, अहाँ हमरा गाँव जाइ छी ने तऽ बड्ड सब अथी होइ छै, कहै छै कते नीक सियार छै। हँ, से तऽ कहबे मारो मुझे, करतौ। ई मारो, तऽ भाग मारो तोहर मुझे, नीक मारो। छौ जे लडुआ सन के बेटा भेल जे निमहि रहल छाती। हमे तऽ जे छै से बहुते देखियौ कतेक गाँवमे जाकऽ हमे पूजा केलियै रहए। आ ओ जे यऽ हमरा गाँवके बगलमे खत्ता, ओतौ जाकऽ सब छौड़ी आर रहै तऽ हमे माटिके पूरी पका पका कऽ आ ओहि खत्तामे चढ़ाइ। हँ, तू तऽ गौर पूजने छे आ हम घौर पूजने छी, गौर। घर। हँ, तू गौर पूजने छे आ हम घौर पूजने छी। तोरा नीक भेटल छौ आ हमरा तोरा सन के भेटल। यौ, कोन घर पूजने छियै तऽ हमरा कहू ने, हमहूँ ओतऽ जाकऽ पूजबै। बड़ नीक हमर से। तहूँ घौर पूजमे? हाँ। तब तऽ तेहने बकरेल घर वाला ने मिलतियो। हम घौर पूजने रहे तें तोरा सन के भेटल। हमरा हेलो, बैठल बेटा। आँय? फचर फचर बजै छे। बात ई एते टाइट में केना लगतै यौ? से बुझी ने केना लगतै, इहो ने बुझल छौ। रुकू ने, एना वाला कऽ लिअ ने, एना। हाँ। मारबै, बटनो एकटा नहि लगा लै छौ। हमर भैया के एनाही कऽ कऽ मोड़ि लै छलै। तोहर भैया तऽ तोरे सन के बकलेल छौ ने। देखियौ। आ तू कतऽ जेबा से कह। हमरा लऽ कऽ चलू ने अहाँ जतऽ जाइ छी ओहि हेमसनमे। हमहूँ देखबै, हमरा बड्ड शौक लगैए, काया जोड़ैए हमर। तोरा देख के तऽ ममतो लगैए जे नहि जाय, लेकिन जेबै लऽ कऽ तऽ हमर आब कोन हाल करत, लोग लग की बजतै नहि बजतै, हमरा तऽ फाहे नहि लगैए। हँ, किछो नहि बजबै। ओतऽ जेबै ने तऽ हमहूँ डांस करबै, झलक जो कऽ बस- जेबै। एही डांस करे लऽ जेबै? तऽ अथी करै ई छियै। तो दोस्त महिम ला हमर प्रतिष्ठा अछि आ तू चला डांस करै ला। तऽ ओतऽ कथी लए जाइ छियै? ओतऽ जाइ छियै सबसँ मिलबै जुलबै खेबै पीबै निमंत्रण छै फंक्शन मे तऽ। हाँ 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 वएह वएह फंक्शन तऽ हमरा जे की कहबै, हाँ, अहाँ साथे जेबै। अच्छा, रुक। कहबै सब कहबै हमर सिया छियै, ल चलू ने यौ हमर सिया यौ। हँ सएह के पुछतौ के छियै तऽ कहबै सएह छियै। तऽ हमर सिया लगबै तऽ हम ओहिठाम सबटा पढ़ल लिखल लोग रहै छै। हमर मित्र जते छै दोस्त महीम सबटा नीक फैमिली से छै, सबके कनिया पढ़ल लिखल छै। तऽ ओतऽ जे तोरा पूछतो तू तू की बजतौ? कहबै हमर सिया छी। हँ तऽ अहाँ सब बियाह भऽ गेल? तोहर स्या छौ तें ने एना छौ। तऽ ओतऽ सब पढ़ल लिखल रहतै। अच्छा चलै छा तऽ चल, सिखा दै छौ से रटि ले। हाँ की? कोई जे पूछो रास्ता बाट मैया ओहिठाम पहुँचला के बाद जे ई के छी अहाँके? हाँ तऽ कहबै से हमर सिया छियै। नहि, ओहिठिना कहिहे जे ई हमर हसबैंड छथिन। है। याद करै छियै। हसबैंड कही। हैंड है हसबैंड। हसबैंड। हाँ हाँ। की कहबी? हसबैंड। हाँ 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 कहि देबै। कोई जे सीख गेलियै, पूछो। सीख गेलियै। हमरा चलू ने सीख गेलियै। आ की तऽ कहलियै? नाते किया छै? हाँ, खुशी यौ। हाँ एक बेर आबि की कहलियै? हसबैंड। हसबैंड। हाँ कहि देबै, कहि देबै, हम सीख गेलियै। याद रहतौ ना? हाँ, चलू नहि चलू नहि चलू नहि चलू नहि चल। चलू। अइयो रहत ने गेलै। हाँ, देखै छियै हम सबटा तैयारी आर कऽ के छियै। जल्दी जल्दी तैयारी छी तऽ चेनो लगेबही कि नहि? आँय? एहिमे हम की कहलियै, हम दूगो साड़ी लऽ लेलियै हन। ओहिठमा ओहिठमा साड़ी लऽ कऽ छमर छमर करियै। एगो लहंगा चोली अहाँ खरीदने रहे हाँ सेहो लऽ सेहो लऽ लेलियै। लेलही। हाँ एक चलू। घंटा के काज छै, तू सबटा कसि लेलह। चलू ने जल्दी यौ। बाप रे, फेर अहाँ जते बात सिखेलियै सब हमरा याद भऽ गेलै। सबटा याद भऽ गेलो। ई कतऽ लऽ कऽ जाइ छी? एहिमे लऽ लेलियै ने, फेर बदलबै ने अच्छा। ओकर कपड़ा यार। हमको सिखा रिया है। हमर कपार छिया तू। ई कतऽ लऽ कऽ जेना? अच्छा ठीक छै, नहि गोसा। अहाँ जब पिताइ छियै तऽ ठीक छै, अहाँ खुशी रहू तऽ हमहूँ खुशी। हम राखि दै छी। हमरे कपार मे वही सकल छला। हाँ चलू, आब राखि देलियै एहिके जो बाद। रहऽ दे ने, लडुआ अंगने मे छै। हाँ चलू, अहाँ जते बात सिखेलियै सबटा हमरा याद भऽ गेलै। हाँ ओहिठिना जाके बेइज्जती नहि करा दी। हाँ नहि, बेइज्जती केना हेतै? कथी सब सिखेने रहियै? लोग पूछतो, कोई पूछतो जे ई तो अहाँके के छी? तऽ की कहबी? की कहलियै रहए? कोई पूछतो ई अहाँके के छी तऽ कहिए हमर हसबैंड छथिन। हाँ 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 हमरा याद भऽ गेलै, याद भऽ गेलै। हाँ हाँ हसबैंड, हसबैंड। तऽ न न हसबैंड हसबैंड एना होइ छै? हाँ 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 सब बात कहि देबै। देबै। ठीक छै। बकलेलही हमरे आओर कपार। ओतऽ आओर के सब आयल हेतै यौ? बहुते लोग। हाँ आ फंक्शने छै तऽ बहुते लोग आयल हेतै ने। हाँ बेसी छमर छमर नहि कर, नहि तऽ गाड़ियो पर से खसा देबो। ठीक छै, चलू चलू। नाम नाम आइ तऽ खूब खेबै। सुन। पानि बेसी पी लेलियै, पेशाब लागि गेल। सुन ने, ओतऽ जे छै नीक नीक घर के महिला रहतै, से अपन ठीक से रहिहा। यानी कि नीक नीक महिला? छी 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 छी। अहाँ पहिले किया ने कहलियै जे हम नहि जायब? कहै छौ महिला रहते, औरत रहते ओतऽ तऽ महिला रहते वही छौ। औरत? अखने से कपार खेने जाइ छै। अहाँ कहियै, हम तऽ बुझलियै जे महिला कहै छै। हे भगवान, तऽ हम तऽ जेबो नहि करतियै रहए, उएह महिला देखबै लए हमरा लऽ जैतियै रहए। औरत रहते, महिला महिला महिला। ठीक छै, ठीक छै, तऽ जल्दी जाउ, जल्दी आउ, किया तऽ आइ हम घरो पर नहि खाना बनेलियै आ जाइ छी आइ हम खूब खैबै आ खूब जे छै से नाच। अथी देबै। हाँ ठीक छै। हम जाइ छियै, ककरो से गप सप करिहा तऽ पूछतो तऽ कहिए हमर हसबैंड छी, हसबैंड। हाँ हाँ भने याद दिला देलियै। हाँ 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 हमरा याद छै, याद छै। 哎呦我的妈！ एबो नहि करै छै। केकरासँ पुछियै? हाँ, केकरासँ पुछियै? दीदी, दीदी। हाँ, हमरा कहै छियै? हाँ आ कनि सुनियौ ने। की? कहलहुँ की दीदी, एहि गाँवमे कतऽ छै हेनसन? ओतहि जा रहल छी। हेनसन? हँ। ओ अहाँके मतलब यऽ कोनो फंक्शन? हँ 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 दीदी। अच्छा, अच्छा, हँ, उएह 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 उएह। तऽ हेनसन तऽ पहिले बार सुनली। फंक्शन छै, गाँवमे छै। हँ। एक आदमी छथिन उम्हरकारी। हँ। हुनका घर पर छै। हँ हँ दीदी, हँ हँ, ओतहि ओतहि जेबै। असगरे जा रहल छियै स्कूटी से? नहि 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 नहि, असगर कहाँ जा रहल छियै। हमरा साथे हैंड पंप छथिन, आ गेलखिन हन आ पेशाब करै लए हुनका कहली साथे। की कहली, अहाँके साथे हैंड पंप अछि? हँ, हमरा साथे हैंड पंप छै, हुनका पेशाब लागि गेलै, गेलखिन पेशाब करै लए। बस अयथिन तऽ फेर हम दुनू गोटा जेबै। अच्छा, अहाँके हैंड पंप गेलियै पेशाब करै लए? हँ दीदी, हँ। हैंड पंप के जोरे अहाँ जाइ छियै? हँ हँ, हैंड पंप के साथे हम जा रहल छी। चलू, बढ़िआँ। की गप सब भऽ रहल छै? की गप सब भऽ रहल छै? अच्छा बौआ, यौ यौ लड्डू के पप्पा छियै अहाँ? हँ, गोर लगै छी भौजी। आ खुश रहू, खुश रहू, चिरंजीवी भव। कनिया छी अहाँके? हँ हँ, कनिए छियै ने। हे राम, ई तऽ की सब ने कहैया अहाँके। की कहलक? की कहलियै कनिया ये? हँ, इएह हमर हैंड पंप छथिन आ जाइ छियै हम हैंड में। पंप छियै? आर हँ। ये हम की कहब, ई जे कपार हमर जड़ल छै, एकरा संग के लिए जाइ छलियै फंक्शन मे, कहलकै हमहूँ जायब। एकरा सिखेलियै जे कहबै जे हस्बैंड छियै, ई कहिया हैंड पंप छियै। हम एकर हैंड पंप छियै आ ई हमर वाशर छियै। अच्छा जाउ, ठीके यऽ। अहाँ हँसलियै किया? अहाँ जे कहै छी हमर हैंड पंप छै, ई कहै छथिन जे ई हमर वाशर छै, तऽ जाउ उएह अहाँ। उएह सिखेलियै हट ने। नहीं, तोरा सिखेलियो कहिए हस्बैंड छै तऽ तू कहै छै हैंड पंप छियै आ तू हमर वाशर छै। अच्छा अच्छा, सुन सुन, झगड़ा नहि करू, समझा बुझा के हँ हँ हँ, उएह की कहलियै, की लऽ कहलियै? जाउ, लऽ जाउ, हम जाइ छलहुँ एम्हर। हस्बैंड। हँ हँ दीदी, हसबैंड हसबैंड। याद रखिया, आब जे कोई पूछो। हँ, तऽ आब हम कहैत जाइ छी। की कहबी? हसबैंड। हँ। हसबैंड। आ कोई पूछतो कतऽ जाइ छियै? हँ। की कहबी? फंक्शन मे। हँ, पेंशन पेंशन, हँ, याद भऽ गेल, याद भऽ गेल, हँ। फंक्शन मे जाइ छियै रिलेशन मे, है रिलेशन मे फंक्शन छियै, रिलेशन मे जा रहल छियै। की भेलै रिप्ले? कते सिखबै रिलेशन रिलेशन। ओ कथी होइ छै, हम नहि बुझलियै। अरे कुटमैती मे। हँ, कहै छै रिलेशन। कुटमैती मे जाइ छै। रिलेशन मे। रेलवे रेलवे। नहि तऽ फेर कहिए रेलवे स्टेशन मे जाइ छियै। अच्छा, आब तऽ याद भऽ गेलै, चलू ने। बैस। हमरा याद आब जे गड़बड़ेली तऽ कतौ फेंक देबौ। सुनू ने, आब अहाँ नहि पेशाब करऽ कतहु जायब की आब ओ रो बहिन, हम पेशाबो करऽ कतौ नहि जेबै तोरा खातिर। नहि, आब ओतऽ हेनसन तक पहुँचा दिअ तब। नाम नाम बड़ नीकसँ जा रहल। भोरे भोरे देख रहल छी। हँ, जा रहल छै। रो बहिन, हे बकरी, तू गाड़ी पर तऽ फाइन के उतरि कऽ आ रिजेक्शन मे जाइ छी? हँ, रिजेक्शन मे जाइ छी ने। हे, अही पर तऽ मन होइए कि तोरा दियो एहिठाम। एकरा सिखबै सिखबै तंग भऽ गेलहुँ। ले भाइ, आब जेबे नहि करब। अय्यो, अहाँ हमर हैंड पंप छियै ने? हँ हँ, तोहर हैंड पंप छियै आ तू हमर वासर छी। आब तू अपन इएह कह दिहे। या, सुनू ने, या हैंड पंप हमरा भेटा दिअ ने, या।